भरि जाय, चाहे सावन रहो चाहे भादो रहो, मन करे अथी खाइके मुर्गा। हाँ तो जो अच्छा से खाइए पेट भर के। जाइ छी मुर्गा आने, बहुत दिन भऽ गेल मुर्गा खैला। पुतोह यै, पुतोह केने गेली? की कहै छथिन? कहै छी ला ने खाय ला। तऽ बैस, अपना दै छियै। कथी सब है? दालि भात के लिए बाबू, आलू के चोखा। दालि भात खाय खाय कथी भऽ गेल हन? जा देखथुन बाबू, तऽ हिनका रोटी टूटबो नहि करै छै। मोन बड़ा अथी खाय के। कथी? चटर पटर। चटर पटर तऽ पेटो ठीक नहि रहै छै। ये छोटका बौआ छी। की बात भौजी? देखियौ बाबू एलखिन खाय लए, कहलियै कि पुछलखिन कथी बनेने छै, कहली दालि भात। तऽ कहै छथिन दालि भात हमरा नहि खायके मन करैया। है तऽ कथी खेतै? चटक फटक देली खाय मे जे। अन्न खाय भरि पेट। देखियौ चल। तऽ बाबू बैठक, चटक फटक के मतलब भेलै कि मीट ये कहाँ मछली गेलियै मुर्गा। हाँ। तऽ बात छी कि सावन चलै छै, अहू में कि छोटका बुआ कहलथिन जे पहिला कमाई से मतलब कि हिन तऽ जेबे नहि करथिन। देखियौ ने बाबू की कहै। हिनका गाड़ छुड़कै छै तऽ हिन जेबे नहि करथिन, तऽ हम तीनू आदमी जेबै देवघर बाबा धाम। अहाँ ताहि सब जाउ। ताहि लेल सावन भर घर में ने मीट मछली नहीं अतै। हिनका हम की चटक फटक दियै? आ नून मिरचाई लहसुन के चटनी देबै तऽ गाड़ छुड़छुड़ाए लगै छै। जाइ छी हम दूरा पर। हाँ, नहि खैथिन? नहि खायब हम। तऽ तू कथी खेबक? नहि खेबक तऽ? ए बुआ, हम अथी खेबो। कथी? चटर पटर चीज सब। है चटर पटर चीज कथी? हम नहि खायब किनको। नहीं नहीं, अभी भरि सावन नहि खायू के है के उ सब की बोलै है? छियो। तऽ सतुआ पीथिन? नहि पियब किछो। चाय पीबा? नहि। तऽ जाइ छियो। देखियौ कोई खेबो नहि करऽ, कोई जाइ छी। जाय दियौ, भूख लगैत रहै छै। भूखल लड़का अपने कहै छै जे माटि बिकोट बिकोट खाइ छै, भूखल लड़का गुलर खाइ छै। की जाने गेलियै बाबू, जेना जेना बूढ़ भऽ रहल छथिन तेना तेना चटक फटक चाही, ई चाही, मन ओ चाही। भसियात रहै है कोन। की जाने बच्चा गेलियै। के जकाँ। अभी देखियौ तऽ अथी घर दुआर में बच्चो के समझा दे कि अभी भरि सावन बाबा धाम जाय के तऽ नहि खेतै ई मीट मछली सब। आ देखियौ बाबू बूढ़ पुरान हो के आ ई काम सब कोई करे लागल, हम चटर पटर खायब। ई तऽ नहि कहलखिन जे मीटे मछली खायब, चटक फटक तोरा कहलखिन। चटर पटर के बात नहि समझलियै। उ नहि दालि भात सब्जी खेतै, नहि चोखा भुजिया खेतै तऽ की चटक पटक खेतै? की भेलै? मुर्गा मछली न होलै? की जाने गेलियै। मर्दबा के बहरा में फोन करै छियै तऽ कहै छै बाबू जे कहै छै से दही खाय ला। आँय बाबूके कते दिन के जिंदगी छै? पाइ पठबै छी ओतबे जतबा में घर सोझ होय। आँय, आ बुढ़बा के कहत चटक फटक। आ हमेशा खाली मीठे मछली खेतै। सावन रहो चाहे भादो, हम तऽ मीट खेबे करबै मुर्गा। चल साल तू मुर्गा तऽ हम आनि लेलियै। दुनू के कहबै अच्छा से कर। हम लेग पीस कम कनि बड़का बड़का बनाओ लेग पीस के। जाइ छी, जाइ सावन रहो चाहे भादो। के निकलिए पुतोह बड़की? हाँ बाबू। ले आ। ये माय के, बाप रे बाप, जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै। की भेलै? रे दाई रे दाई, ये क्या कहलकै? की आनि लेलियै उठा के यौ? के कहलकै आने से नहीं अथी जान? पहिले मन आनि लेलियै बौआ। बैठू तऽ बैठू। बाबू हो बाबू, ई बुढ़ा बैठू, क्या बैठू, कहलकै? बैठू। हमरा दाल भात जिंदा नहि मुर्गा सोहाय के उठा के आनि लेलखिन बाबू। हाँ? एते रहो, एते ई रहो। देखियौ तऽ भस्ट न करै है कन। बौआ, मुर्गा बेले खाय के मन। है तऽ खाय के भरि जिंदगी खेला तऽ नहि आत्मा भरला? ओहो आ जिंदे ई भरि मुर्गा सावन नहि रुकि सकै छला? अथी छी तऽ की करू? हे भगवान, हे भगवान, अभी लोग जतै बाबा धाम आ आ ई ई मुर्गा उठा कऽ लऽ अयलै हन। बाबू, एक महीना नहि खैथिन तऽ मर नहि जैथिन ई? कैला कैला? देखियौ, यही समझैयौ, किछो कहबै तऽ कहतै कि बड़की नंगटी नहि छी। आँय, बैठक करै छी सावनमे बुढ़बा नहि के। खायल जाइ छै। हम तऽ खेबै मुर्गा। हमर घर चलतै तऽ धस ससारऽ लगबै अखनी एको तोरा टका पहिले नहि हमसब कहने छलियै कि हमसब बाबा धाम जेबै तीनू आदमी, तोरो कहिया चलेला? तू कहलक हम नहि जायब। मुर्गा ले। हमरा लग बड़ा मुर्गा। हे, हे, हे। हमरा मुर्गा नहि, मुर्गा। बाप रे। हमरा नहि छुअब अभी, हमसब बाबा धाम जायब। किया बाबा धाम जायब हमसब? हमसब कहिया छुअब? हँ। हँ। घूमै लए जेबै सावनमे। आय तो ई के कहिया से हम हिनकर हिनकर मन की छै? मुर्गा बनही के चाही। हाँ। आ असगर ठूस लेथिन। हाँ। सब मुर्गा खा लेथिन। हाँ। कोनो बात नहीं। बौआ, एने आओ, खत्म हो ठीक। गेल। हे ई पुतौ। अनियन। हाँ। सुन, अथी है को। कोनी हटा के रखल हमरा ना। रखत न हमरे। हाँ। हाँ, की कहला ना? लेग पीस करा नहीं बोला। हाँ। कनी एते देबै। ओ हाँ, सौंसे के लेगे देबै की जाइ छी। कि एना तऽ तू तू मेमा करबै ने हाँ तऽ ई झगड़ा भऽ जायत तू तू मेमे मे। ओहिसँ नीक छै की कहै छी बाबू, ठीक छै, जात बना दै छियै। हाँ आ बाबू जे खायके बेर रहतै तऽ कहबै कि जे मुर्गा कुत्ता उठा के लऽ गेलियै, केम्हरो फेकब। हाँ बाबू हिनकर बात नहि मानबै, एहनो कहीं भेलै? जाइ छी हम तऽ। आ जाइ छी। ठीक है, मिरचाई केहन रखबै, तेज की कम? कम रखबै। कमे? हाँ, चुरका लगै छथिन ने बाबू। बना दै छी हम सब मिल कऽ। हाँ। ठीक छै। आ नून कते रखबै बाबू? कम नहि लेबै, कनिके कनिके सब। कहै छलै हम चटर पटर खायब तऽ कनि नून गरो ज्यादा खैया। जाइ छी। मिर्चियो ज्यादा खाइ। ठीक छै, जल्दी से बना के हम दूरा पर नेने अबै। ठीक छै। चाहे घूम फिर के आवत ने कतौ से, हम बना दै छियै। कनि देरियो से अइहा, मुर्गा सीजन में टाइम लागै है कनि की है। बाबा धाम जाय के ठान लेने छियै तऽ ई मुर्गी हमरा लेल कोनो चीज नहि छै। नहीं कहाँ बाबा से? धाम तऽ हम जेबे कर, लहसुन प्याज जब हम बार देने छी तऽ फेन छुअब। तऽ ई मुर्गी एहन करू, एकरा फेकै आ आ चलू नहि तऽ घर। सुनू ने, हाँ। आ नहि तऽ एते चुप मेहनत दऽ से- देबै। दइयो ने तऽ। ककरा देबै? बाबूजी एते मेहनत से अनलखिन। ए, तऽ की बाबू के चलते हमार अथी प्लान बनायल फेर आइ 22 दिन भऽ गेल हमरा, 23 दिन कहै छियै लहसुन प्याज खाय लए। हाँ। आँय? आ मुर्गा मछली नहि खाने रहती, लहसुन प्याज नहीं खाने रहती। किया नहीं? आँय? आ चलू घर, दइयो ककरो सीधा मानब जे सावन में कोनो खते फेकिए दियौ। नहीं खेतै तऽ फेक देबै, नहि फेक कोइ दियौ, लेतै। लेकिन बुढ़वा के नहीं खाय। इहो ने होतै कि केकरो देबै आ कहूँ अहाँ सब जानो, हम बना दै छियै। देखियौ। बाप रे बा, एकर मतलब एक हमहूँ खायब। बच्चा के खाय के मन छै। हाँ, खाय के मन है का? हाँ? भरि खाय के सावन मन नहि रुकि सकै छियै। ना कहै छी। ओ सावन के इंतजार करते नहीं जतै तऽ कहियो ओकर ठुसतै बुढ़वा ई दुनू। हाँ तऽ अपना सब चलब, अहाँ नहि जेबै बाबा धाम? अहूँ सब खा लेब कनि। ना ना, हम क्या से खाब हम बाबा सब धाम? हम जायब, हम क्या खाब? हमरा भर के- जिंदगी तऽ खाही के छी की। हमरा सबके बाप सुनू ना, फेका। उएह करबो नहि, करबै। नहि, नहि, नहि फेकियौ। बाबूजी अतै तऽ हाँ। बाप बाप चिचियाए लागब हम। कि मुर्गा अथी बिलाइ लऽ के भागि गेल। हाँ, कुत्ता उठा के ले हाँ। जाओ। हाँ, बाबूजी के कहि देबै फेक देलियै हम। खाली केकरो ई मौगी के जे हर हर जीव से पानि खसै छौ। ओकरो खाय के मन। कतौ बान्हि देबै लऽ जाकऽ। हाँ। बहन नहीं राधा ना नहीं कहै छै केहन मछली छी मौगी छै से नहीं जा। कलियन नून कमे देब, अथी सब कमे देब, मिरचाइ सब। भरि पेट खायब अकेले बैठ के। कहाँ गेलियै? लाउ खाय ला। जा। कोन है तो? की बात कलियै? रे बाबा, कथी भेलै? म्याम मरि गेलै कि बाप मरि गेलै? हाँ, हमर माय बाप के मरल। तऽ तऽ रे बौआ, की भेलै? भौजी से पूछा के ना की भेलै। कहियो की भेलै? केना कहबै? बाबू केना कहियनि? कहबनि तऽ कहथिन की जे इएह सब कयलक देलक सब किछु। कहू ने तऽ। कहलो नहीं जाइए बाबू, आ चुप रहलो नहीं जाइए। बड़ा अरमान से एक कटोरा छी मसाला पीस के धैले हाँ आ 1 लीटर करुआ तेल मंगेलियै ये। हिन जेना जेना कहलखिन ने मुर्गा बनाबे ला तही ने आ मुर्गा के छलियै एतऽ रखने। झबरा कुत्ता बोहक पोता कतऽ ने कतऽ से अलैया, ओकरा टांग देने घिसियले जे चल लऽ गेलै? हाँ, घीच के लऽ गेलै। पाछा पाछा हम 3 कोस तक गेल होबै तीनू आदमी, लेकिन बोहक पोता कुत्ता नहीं नजर अलैया, नहि एकटा रोइया नजर अलै मुर्गा के। बुझाय कि अहाँ सब कथी बाबू बाबू देवघर में कहीं हो सके है कि देवघर में हम सब जे जाइ छियै ओहिमे तोरो देवघर बोलबै है। हाँ बौआ। बाबा धाम तू जबरदस्ती खाय के लोभ पर हमरा सबके बात काटि कऽ चल तू मुर्गा अपना सब। उठा कऽ चलि एलै। चल अपना सब। हाँ तऽ जेबे करबै, आब मुर्गा तुर्गा नहि लाबऽ तऽ हाँ, कुत्ता लऽ आब गेलै। नहि। तोहर जीवन के लूटि के लऽ कऽ चलि गेला हाँ। बिलाइ आ कुत्ता। ठीक है तऽ। हाँ तखने तऽ बात आब सुनने रहितियै। जहिया आब पार लगतै हिनका तऽ जइह तऽ अपन एहि बेर हमरा सबके साथे चलत। हाँ। बाबा के जल बोझ दिहथिन। हाँ। बूढ़ आदमी छथि, आइ छथि काल्हि छथि किनी छथि, के जनै छै की। हम्म। आ, लऽ गेलै, लऽ गेलै 200 रुपैआ के मुर्गा जे लऽ गेलैया, ताहिसँ हिनकर आँख तऽ खुलि गेलैया ने। खुलि गेलै, अच्छा सावन में तरह से। नहि खाय के चाही। हाँ। आँय? अहाँ कनि अहाँ ठीके कहै छी। नहि तऽ एते दिन मुर्गा माछ आनै छलखिन हँ बाबू, कहाँ कोनो एगो माछियो नहि लगै छलैया। हाँ। आ केना झबरा कुत्ता ओकरा नोच के लऽ गेलै। लऽ गेलै लऽ छोड़ि। आँय? भोले बाबा के महिमा छी ने। हाँ। ताहि दुआरे सावन में नहि खाय के चाही। ठीक। की कहलियै ने? ठीक छै, आलू के तरुआ तरि दियै दालि भात पर। कर दियौ ने। ठीक छै, खा लियत की। ठीक। चटनी सेहो कऽ दै छियै। कऽ दियौ। ठीक। ओहिमे जा। दूगो मिर्ची दऽ कऽ पीस देबै। जा, दूरा पर जा। हम जा जा छी दूरा पर। आ तैयार रहिया बाबू, सब गोटे मिल कऽ चलब बाबा धाम। लोटा लऽ जाथ ना। लोटा छुटला बाबू। हाँ। वाह। जे दिक्कत होतै से कहिया। हाँ। चुट्टा पर। ठीक। चुटी है लोटा पे। अथी कोनो कोनो चीज ने सहूलियत से भऽ जाइ छै। तऽ? आ ओहीमे मारा पीटी करती, झगड़ा करती तऽ बुढ़बा मानतियै? हाँ, कनि दिमाग लगा दिल तऽ बुढ़बो ठीक भऽ गेलै आ ओतबे नहि, बाबो बाबा धाम आब जतै बुढ़बा। आ मान जखन गेलै बाबा बुझतै धाम बाबा जाला। तखन आ टोलबै के के बाबा की बुझतै? कोनो माछ आ मुर्गा खेने छी से? आ अहाँके बाबा- बाप केना बजैत रहियै? बच गाय अथी कथी कहैए, बचपना अभी तक हइये, शादी बियाह हो गेला, बचपना हइये। कहै छै बाबा बुझतै तऽ बाबा बुझतै। बाबा देखै ला आबै है। आ ना बाबा कोनो देखलखिन जे मुर्गा वएह। खलकै या मुर्गा तऽ? तऽ फेंक देलियै हमसब, हमसब फेंक देलियै। एकरा मन छलै खाय के। हाँ। आ हे बाबा धाम जाय बाबू। ओना जे अगर फेक उक दीतियै आ झगड़ा चलू, लड़ाई घर करतियै चलू। बुढ़ बाबू से तऽ टोलबैयो सब की कहतै, बाप के खा के जाइ छी की तबे पर हम तरुआ तर दै छी। हाँ, किया तऽ नहि की तर करब? देबै। चल। चल।